हँ श्रोता बन्धु, अखन हम देखा रहल छी अपने लोकनिके कि हमर कलाकार एवं फिल्म प्रोडक्शन मैथिली ड्रामा कंपनीके सब कलाकार अभी चाय पीब रहल छथि। ई देखियौ चूना लाल जी फोन से बात कऽ रहल छै अपन घर घर परिवार से आ चाय पीब रहल छथुन। देख लियौ चूल्हा पर जे है चाय बनेलकै हन लोक सब, बुझलियै? अपने सब देख लियौ देसी खाना अखन कोई आ देसी चाय जे चूल्हा पर के स्वादिष्ट होइ छै ओ गैस पर नहि। ई छथुन रानी जी जे साक्षात अपन मिथिलांचल में पधारलखुन हन नेपालसँ। राख रानी जी, अपने श्रोता बंधु के किछु कहियौ, कहियौ। हम नहीं कहब कुछ। नहीं कुछ कहबै। श्रोता बंधु के कहियो ने, दर्शक बंधु के। नमस्कार। चलू, आ ई छथुन सोनी जी। नमस्कार, गोर लगै छी। अहाँ सब एहिना जे छै से बनल रहू आओर हमरा सबके वीडियो जे छै से देखैत रहू। एहिना नीक नीक वीडियो हमसब जे छै से बनाबैत रहम आ मनोरञ्जन अहाँ सबके करबाबैत रहम। आ सुनू, अहाँ सब जे छै ने से सुतै लए जायब तऽ एखन तऽ ठण्डीके समय छै, कम्बल तरमे मोबाइल लऽ लेब आ ओहिमे जे छै से अहाँ खोलबै यूट्यूब आ तब देखबै एम फिल ढोरबा कॉमेडी एम फिल्म ढोरबा कॉमेडी। प्रोडक्शन। और अब अहाँ के मिलावा जा रहल छी ढोरहाई जी सँ जे साक्षात नमस्कार रूबरू श्रोता छथिन। बंधु। जाउ कनिया जोरे बैसू, अहाँ कनिया जोरे बैसू, ठंडी के टाइम छै। अजारा में जान रहू तू डटल रहई। ढोरहाई जी, जी। अहीं के कहि रहल छी कि जाड़ा के समय छै, जी, जी। देहिया काँपि रहल छै, ओ देहिया काँपै है बेजोर, जरा है पोरे पोर। करकरेलिए कथी यो? अभी अब पीछे में बाती करकराई है कौन? आ चूना लाल चाय कहू केना फरफराई है कौन? बोलियो नहीं यौ चूना लाल जी। आयो ठंडी में चाय बड़ नीक लगै छै लोक के, रुचि करियो 4-5 कप के आदमी मारि दै छै। आयो ई हमरा नहि समझ आयल ढोरबा जी जी, कि अहाँ लकड़ी आ बौद्धकड़ी किया बुझाइए अहाँके? की कहै छी सरकार? आ कंप्लेंट ज्यादा खेल सब विटामिन ट्रांसफर भऽ गेल है यौ। हँ। जे खाइ छथुन जेना हॉर्लिक्स होय, दूध होय, बुझलियै, बनबीटा, कंप्लेन, ई सबटा इहे पियै छथुन। आ डॉक्टर हम पास जे हिनका छुच्छे किया तरकारी पर रहै छी। आ डॉक्टर पास किया हिनका हरदम लऽ जाइ छियै अहाँ? किनका? हिनका। हिनका तऽ अल्ट्रासाउंड करा कऽ देखलियनि जे धिया पुता है कि नहि। की अहाँके शक बुझाइ छलै जे देखलियै अल्ट्रासाउंड? नहि नहि, तब हम कहलियै जे धोखाधड़ी में भऽ गेल होतै, ओ। बुझलियै, हँ। ताहि दुआरे जचबा के मन के संतुष्टि केलहुँ हन। ओ चलू, नहि बहुत सुंदर, दुनू आदमी के मैचिंग बहुत मैच कऽ रहल यऽ। हँ। साड़ी के फॉल से अहाँ के मैच कऽ रहल यऽ, कॉल लागि रहल है। ओ कनी हिनका कनिया जी के ऊपर में कनी गीत गाबि दियौ कनी बहुत सुंदर से। गबियौ ने ये। बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कनी गाबि दियौ कनी कनिया जी के देखो। गाइयो नहीं यौ। बहुत प्यार करते हैं आहा तुझको सनम, ओहो, अरे कसम खा के कहता हूँ, ओहो, कसम खा के कहता हूँ, बाबू के कसम, बाबू के कसम, आहा, बहुत प्यार करता हूँ तुझको सनम। वाह बहुत सुंदर। जेनाहिते अहाँ दुनू के जोड़ी छै तेनाहिते एगो जोड़ी से और मिलावा जा रहल छी। छै चुनिया चुना लाल जी के परिवार छथिन। हाँ हाँ, कहू। चुना लाल जी के परिवार सेहो छथि। हाँ। साक्षात छै। आयो चुना लाल जी, कहू ने। अहाँके यौ। तऽ कनिया सुखायल जाइए यौ, से किया? ट्रांसफर कऽ लेलियै ना ओकरा से। ओ की की केना कऽ देलियै? की एकर वाला विटामिन हमरा में चलि एलै ओ तऽ हमर हाइट कम भऽ गेलै। मोटा गेलै सात, ज्यादा। बुझलियै? ओ आ हाइट कम भेलाके बाद मोटाइ लगलियै कनि कनि। ओ नहि नहि, बहुत बढ़िया। अच्छा चलू, एगो जोड़ा इम्हर मिलेलहुँ, एगो जोड़ा इम्हर मिलेलहुँ हे आ एगो जोड़ा और छै, कनि देखा दियौ। दो हंसों का जोड़ा अब बिछड़ गयो ना। नमस्कार। अहाँ किया नमस्कार? अहाँके तऽ चहुए नहि यऽ तऽ नमस्कार की करै छियै? की कहै छी चौह के बारे में यौ? जवानी में हम अपन जे हमर ई कन्या देखै छै बूढ़ी, हँ, एकर जे हम कनी मनी हंसी मजाक ठट्ठा केलिए ना। ए, ए, झूठे, जे झूठे। गिर जे गेलिए जे चहुए भरे हमरा मुंह पर गिर गेलै। कहियो ना मुँहे भरे गिरल या चौह निकलि गेल? हाँ। अच्छा। तैं दुआरे चहु देखै छियै नहीं है। कौन कहता है कि बूढ़े इश्क नहीं करते हैं? करते हैं पर कोई शक नहीं करते। शक नहीं करते हैं, सही बात। जखने भेलै बहु तखने बेचारा के टूटि गेलै चौ। ठीके कहै है। तऽ श्रोता बंधु देख रहल छियै सब दंपति सब अपने अपना दंपता के साथ में छथिन मौजूद। हाँ। आज मौसम बड़ा आहा। बेईमान है, बड़ा ओहो। बेईमान है आज मौसम। अहाँ दुनू के मौसम देखै टोकना से देखै छियै धुआं निकलऽ लगलै ये। बुझियौ बुझियौ की कहै छै, हमर गाना में एते ताकत छै कि ठंडा पानी में उबाल मारे लागे है। अरे बाप रे बाप। चुना लाल जी एगो अपने कनि सुना दियौ जे छै से मन हरियर भऽ जेतै कनि गीत। हम सुना दिए तऽ? सुना दियौ। हम तऽ नवके में से देब, हम बुढ़वा वाला गाना नहीं आबै है। अरे दियौ। दिया? हाँ, दऽ दियौ। हमरा गे गोरी दुल्हा बना। ओ तऽ बनि चुकल आ छियै। दुल्हा बना गे दुल्हा के बेर के बना। बनबै दुल्हा? हाँ। कहबे तऽ खाना बनाई देब। कथी में, चूल्हा पर कि गैस पर? उएह यौ, चूल्हिए तऽ चूल्हिए पर ने बनेबै। अच्छा। आ कहबे तऽ गोरबो दबाई देब। ओहो। आ कहबे तऽ खाना बनाई देब, आ कहबे तऽ गोरबो दबाई देब। वाह। ज्यादा बड़ाई नहि करू दुनू पर। आइयो ढोरबा जी, अहाँ एक हड्डा कनिया पट्ठा वाला जे छै से अहाँ केना बिसरि गेलियै यौ? अहाँके तऽ बड़ा बड़ा हमरा फेमस यादे है। ऐं केना रहियै? अरे हम एक हड्डा कनिया पट्ठा, ओहो हो, मोट मलंग छै बड़ी, बाप रे तोड़तै हड्डी। आहा। बाप रे ओहो। तोड़तै ताली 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 ताली, वाह गजब। हम एक हड्डा कनिया पट्ठा, ओहो, मोट मलंग छै बड़ी, बाप रे तोड़तै हड्डी। ओहो। बाप रे तोड़तै हड्डी। खूब दूध पिया। अरे खाना नहि बनेबै, चूल्हा ने निपबै, अहाँके खेलेतै कबड्डी। बाप रे तोड़तै हड्डी, बाप रे तोड़तै हड्डी। डायरेक्टर बाबू। ऐं अरे सब आदमी तऽ लाखपति आ करोड़पति होइ छै, ओ। लेकिन हम अपन पत्नी के पति छियै। अरे बाप रे बाप। ताहि दुआरे अहाँ सकै छी रोटी बना के। ऐ यौ, अहाँ सहोदर पति भेलियै हाँ। ऐं? ऐ यौ। और के कोनो हमरा दुनू आदमी के बियाह कलिया में बाबू हमर गवाह रहे। ओ ओ। सेनूर देलियै सामने में। अच्छा, एक चुटकी सिंदूर के कीमत की होइ छै ई आइ तक हम नहि सोनी बुझल। जी कहतथिन। अच्छा चलू। तो जन्म में तेरे ई गड़बड़ा गेलखिन। हम कहै छियै एक चुटकी सिंदूर के कीमत की होइ छै? आहा। हाँ, एक चुटकी सिंदूर के कीमत क्या जानिएगा मनसुखा दुल्हा बाबू। जी? अरे हैं? वाह। बताइए ना। हम हाँ। हम तो बहुत कुछ जानेंगे एक चुटकी का सिंदूर का कीमत। दुइये अरे रुपया तो सातों पुण्य है यो। जन्म में तेरे अरे वाह। साथ रहूंगा यार। यौ, ई सब ठरकी बुढ़वा बुझाइया हमरा। हाँ। ऐं? अखनो जे जुआए जकाँ अंगड़ाई लऽ रहलै। आ जबकि चहुए नहि छै ओकरा। वएह ने कहली। चुनालाल जी। चहुओ के हिसाब से ना आगे बढ़े के चाही। चुनालाल जी। हाँ यौ। आब ई कहियौ कि समय साल अखन मकर संक्रांति के छै, यानी तिला संक्रांति के। हाँ। की केना अहाँ सब कऽ रहल छियै तिला संक्रांति के अकोजन पर में? की की अहाँ सब जे छै से? अयो, तिला संक्रांति के खातिर तऽ अखने से जे चूड़ा के धान फुलबा देलियै हन। वाह वाह। ओकरा कुटबेबै नवका धान के। हाँ। आ चूड़ा रहतै, दही से पोरबा दै छियै। हाँ। लाई चुड़लाई, तिल के लाई, बुझलियै? सब चीज बनबा रहलियै हन। आ ओहिके बाद भोरे भोरे ओहि दिन जे है 14 तारीख के नहा सोना कऽ भिनसरे तैयार रहबै। अरे वाह। सबसे पहिले तिल चाउर जे है ग्रहण करबै, जेकर पूजा होइ छै। हाँ। आ तेकर बाद दही चूड़ा, ओहि पर से खिचड़ी, ई सब खायल जेतै। वाह, बहुत ओहो बढ़िया। आ यौ, खिचड़ी पहिलुका दालि आदमी दऽ की कऽ। कहै छलै से मालूम है अहाँ सबके? की? यौ, पहिलुका आदमी कहै छलै से रौ छोड़ा रौ, दौड़ न, दौड़ के आइ तिला संक्रांति है कन, भोरे भोरे नहा लेगन पोखरी में, दूगो लाई मिलतू। आ छोड़ा सब जाके एगो दूगो कूद जाए आ उ ठंडायल अपन आबि जाइ छलै घूरा ना। लाई मिलबे नहि। आ लाई मिलबे नहि करै हमहूँ छलै। कए बेर कूदि गेलियै यौ, लेकिन लाई भेटबे नहि केलै। हाँ यौ, साचे कहै छियै। चलू, दर्शक बंधु के भी ढेर सारा शुभकामना, शुभकामना तिला संक्रांति के, और की अहाँ सब कहब? कलाकार के भी शुभकामना है। अहाँ सब तिला संक्रांति यानी मकर संक्रांति अहाँ सब खूब धूमधाम से मनाओ। और हाँ। दर्शक बंधु, अहाँ सब एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद एहि कलाकार बंधु के दैत रहियो, ढोरबा जी के फैमिली के दियो, चुनालाल जी के फैमिली के दियो और ललमुनिया जी के फैमिली के दियो। और सदा कृपा अपने सब बनेने रहियो, प्यार दुलार दैत रहियो और वीडियो के अपने सब लाइक सब्सक्राइब कमेंट करैत रहियो।